ओ एकटा शुरुआत भेल। मैथिली पंचांग हो गई। एहि तरहसँ एकटा शुरुआत ओ भेलै। आओर मिथिला मिहिरमे बड़ा ई खुशी हुए जे मिथिला मिहिरमे कहियो हमर कोनो रचना रिजेक्ट नहि भेल। तऽ जेना अपन घरके बच्चाके हरदम दुलार भेटै छै, तऽ मैथिलीमे हमरा बड़ा प्रोत्साहन भेटल। नहीं हो रहा है देखिए। हम बहुत आनन्दसँ स्वीकार करै छी आओर ओ एकटा बड़ा हमर थाती अइ। एखनो जे हमर हिन्दीमे उपन्यासो सब अहाँ पढ़ब, जे मैक्लुस्कीगंज जे एंग्लो इंडियन के एकमात्र उससे पहले वाला वीडियो? झारखंडमे एखन छै, ओहिपर हमर रियल लाइफ नॉवेल छै। रियल लाइफ नॉवेल छै जे ओहिमे जे पात्र छथि ओहिमे 90% पात्र अपन वास्तविक नामक संग छथि। या फिर हमर दोसर उपन्यास ओकरा बाद राजकमल प्रकाशन से हिन्दीमे आयल, से वर्षावन की रूपकथा, ओ कर्नाटकके एकटा रेन फॉरेस्टके बीच बसल एकटा गाँवके कहानी छै। एहि तरहसँ गयासुर संधान गया बोध गया के जीवन पर हम कहै ई चाहै छी जे ओहि किताबके जे बहुत पाठक सब जे बहुत गहन ढङ्गसँ पढ़लनि हेँ, तऽ ओ हमरा कहलनि जैसे बहुत सारे मैथिली शब्द और बहुत सारे मैथिली मुहावरों का आपने उपयोग किया है। मतलब देखिए, सबसे हुनका सबके कहै छनि जे हमरा हिन्दी पाठक हमरा भेटैत छथि जे मतलब देखू, सबसँ मुख्य बात ई छै हम सोचै कोन भाषामे छी, तऽ हम सोचै छी मैथिली। आओर हम हँ, हमरा इहो कहऽमे गौरव अइ जे बिहारमे खास कऽ कऽ अहाँ बिहार चर्चा केलहुँ तऽ हिन्दी साहित्यके जे बहुत मे जे बहुत पैघ अवदान, जेना बाबा नागार्जुन, जेना जेना परेश्वरनाथ या दिनकर जी सदृश अनेक एहन जे प्रमुख लेखक सब भेला है, मैथिली भाषी छथि। दिनकर जी राष्ट्रकवि सिमरियाके मैथिली भाषी। तऽ हिन्दी साहित्यके जे बिहारसँ जे बहुत जबरदस्त कंट्रीब्यूशन भेटलै ओ मैथिली भाषी लेखक सबके जरिए भेटलै। राजकमल जी हिन्दियोमे लिखै छलाह, मैथिलियोमे लिखलनि। तऽ ई एकटा बहुत पैघ चीज छै। रेणु जीके हम किछु बहुत किशोर अवस्थामे रही, रेणु जीके किछु संगोष्ठीमे हम सुनने छियनि तऽ ओ मैथिलीमे बजै छलखिन तऽ बहुत नीक लागल। या बाबाके तऽ खैर कोनो बाते नहि छै। तऽ हम ई कहि रहल छी जे लेकिन जहन धीरे धीरे हमरा, लेकिन हम कहलहुँ अहाँके जे हमर एकटा स्वभावमे, आब एकरा नीक बेजाय हम नहि जनै छी, लेकिन कोनो चीज जे असम्भव होइ छै ओ बेसी हमरा अपना दिस घिचै जे एहिमे कोशिश कयल जाय, एहिमे किया नहि हेतै। तऽ हमरा बुझाइए जे मैथिलीके स्वाद, मैथिलीके ओ संकल्प, मैथिलपनाके ओ जिद लऽ कऽ हम हिन्दीके दुनिआँमे प्रवेश करऽके लेल धक्का मुक्की करैत रहलहुँ आओर ओ धक्का मुक्कीमे थोड़े कामयाबियो भेल। आओर मतलब फेर हिन्दी पत्र पत्रिकामे फेर हमरा रिपोर्ट्स खास कऽ कऽ छपऽ लागल। छै कि जे एकटा नया दौरमे जे लिखनिहार सब, हमर साहित्यसँ रुचि रहै, माँ हमर हिन्दीके प्रोफेसर छलीह आओर पिताजी राजनीतिमे, हँ पिताजी राजनीतिमे छलाह आओर हुनका पढ़ऽके बहुत रुचि रहनि पिताजीके। तऽ हमरा बुझाइए जे राजनीति आओर साहित्यके जे ई जे हमरा समन्वय हमरा अपन परिवारमे भेटल, माँ साहित्य आ पिताजी राजनीति आओर बहुत बौद्धिक अभिरुचिके, तऽ ई समन्वयके कारण हमरामे लगैए जे पॉलिटिकल जे राइटिंग हमर भेल या फेर साहित्योके प्रति जे अभिरुचि भेल या पॉलिटिकल मैगजीनमे या न्यूज मैगजीनमे कई बेर एहन भेलै जे ह्यूमन वैल्यूजके स्टोरीज कएटा हम केलियै तऽ ओहिमे कतेक गोटा कहै जे हाँ इसको लगता है कि साहित्य का रस मिलता है। पहिने पत्रकारिता आओर साहित्यमे बहुत विभेद नहि कयल जाइ छलै, लेकिन धीरे धीरे एकटा समय एलै जे पत्रकारिताके सब पूर्णतया अलग कऽ देल गेलै आ साहित्यके पूर्णतया अलग कऽ देल गेलै। लेकिन हम एहिसँ सहमत नहि छी। एहिसँ साहित्योके अहित भेलै आ पत्रकारिताके अहित सेहो। ई प्रश्न हम इनफैक्ट जे छै से पूछऽ चाहै छलहुँ हेँ जे एकटा डिफरेंस बनायल जाइ छै, तऽ बिलगाव छै जे लेखक छै ओ पत्रकार नहि छै, जे पत्रकार छै ओ लेखक नहि छै। ओ थिन लाइन जे छै से कतऽसँ शुरू होइ छै? हमरा सएह कहै छी जे पत्रकारिता के कहै छै लिटरेचर इन हरी, जल्दबाजी का साहित्य, ठीक छै ने? तऽ आब ओ लेकिन कहल तऽ जाइ छै लिटरेचर। आइ के जे समाचार छै से काल्हि के कहानी बनतै। अहाँ मार्केस के लिए अहाँ की कहै छै old man and the sea, Ernest Hemingway great author के लिए सब पत्रकार छलाह, पत्रकारितेसँ ओ शुरू केने छलाह। तऽ हमरा तऽ ई हमर कहब अछि जे पत्रकारिता अहाँके कच्चा माल दैए, साहित्यके लेल ओ रॉ मटेरियल दैए। तऽ बहुत ओ हँ, लेकिन ओकरा जहन अहाँ मानवीय संवेदनाके पाकमे जहन ओकरा रसमे बसबै छी तऽ तखन ओ साहित्यके ओ सङ्गे ओ प्रस्तुत रूपमे प्रस्तुत होइए। ओ थिन लाइन एकटा एकटा एहन दौर एलै पत्रकारितामे जे बहुत मीडियोकरिटीके एकटा एंट्री भेलै बड़ा जोरसँ, आओर ओहिमे ओ कियाकि साहित्य जे छै से बहुत अध्ययनके मांग करै छै, बहुत गहन अध्ययनके मांग करै छै, पत्रकारिता सेहो करै छै, लेकिन ओ एक रैखिक रूपसँ जे ओ भऽ गेलै जे नहीं भाई ये तो पत्रकारिता ही हमें करनी है और ये लेखक हैं और हिंद साहित्यकार हैं और हम पत्रकार हैं, एहिसँ दुनूके क्षति भेल। ओ जे एकटा हमसब बच्चामे कथा पढ़ियै सविता जी, जे ओ ढेला और पत्ता, तऽ आंधी अबै तऽ ओ ढेला जे रहै से पत्ता पर बैस जाय तऽ पत्ता नहि उड़ि जाय, दुनू मित्र रहै। आ जहन बारिशसँ वर्षा होइ जहन तऽ तहन पत्ता ढेलाके झाँपि दै तऽ ओ गलतसँ बचि जाय। तऽ साहित्य और पत्रकारिताके इएह रिश्ता छलै। और अज्ञेय जी सन लोक दिनमान के सम्पादक छलाह, रघुवीर सहाय सन हिंदी के प्रमुख कवि दिनमान के सम्पादक रहला। तऽ हम ई कहऽ चाहै छी अहाँके जे ई चीजके अभाव भेल मैथिली पत्रकारिताके संग। ई हमरा भेल जे जखन मैथिली हमरा संगे दरअसल ई भेल जे हम फेर हिन्दी पत्रकारितामे व्यस्त भऽ गेलहुँ, फेर ओहिमे हमरा अवसर भेटल आओर हमरा जेना इहो होइ छै ओहिमे हम शायद कमियो केलहुँ, एहि केलहुँ, लेकिन ओकर ओ समय बीत नहि गेलैए, ओ समय छै। हँ, ओ समय छै। हमरा बुझाइए जे कनि लेखनके विशेष परिपक्वता जहन हमरामे आयत तखन अपन भाषामे आयब हम, हमरा बुझाइए शायद हिन्दीमे। हमसब ई आशा करै छी अपनेसँ। पर एकटा आर प्रश्न हले खास कऽ कऽ, कियाकि अपने राजनीतिमे जे छै से फॉर्मल रूपसँ सेहो प्रवेश जे छै से केने केने छियै, तऽ ओहिमे की अपनेके ई लागैए जे पत्रकार जे जकरा कलममे एकटा शक्ति रहै छै जे ओहि परिदृश्यके बदलैके या क्षेत्रीय परिदृश्यके बदलैके रहै छै, अपनेके सपना की रहै, अपनेके ऑब्जेक्टिव की रहै जे कि अपने कलमके छोड़िकऽ राजनीतिमे प्रवेश कऽ कऽ आओर ओहि तरीकासँ ओहि क्षेत्रीय अथीमे किछु किछु दखल किछु की ऑब्जेक्टिव रहै, की मने पर्पस की रहै? बहुत बहुत अहाँ महत्वपूर्ण सवाल पुछलहुँ। देखू, बहुत एहन साहित्यकार सब जेना अहाँके हम कहै छी नामवर जी सेहो चुनाव लड़ने छलाह, बुझल है? रेणु जी चुनाव लड़ल छलाह, हुनकर नाव छाप रहनि चुनाव चिन्ह, निर्दलीय लड़ल छलाह। और बिहार राजनीतिक अपराधीकरण हमर जहन किताब है तऽ हमरा पिताजी हमर कांग्रेसके नेता छलाह, कांग्रेस सँ सम्पर्क स्वाभाविक रूपसँ छल, लेकिन हम 95मे दरभंगा शहरी क्षेत्रसँ निर्दलीय उम्मीदवारके रूपमे चुनाव लड़लहुँ। ओहि समयमे एकटा टाटाके बंदी जे बिहारके इतिहासमे नहि पूर्वमे आइ के तारीख तक टाटाके केओ बंदी जे छै से चुनाव नहि लड़ल छलै। हमरा मनमे आयल जे सिर्फ एकटा किताब या रिपोर्ट लिखलासँ या पत्रकारिता साहित्य कयलासँ नहि, बल्कि कागजके ओहि नावसँ उतरि कऽ ओहि जन समुद्रमे प्रवेश करी और एहि संदेशके लऽ कऽ जाइ जे भाई और जनता आम जनताके बीच जाय। और कियाकि हम अंतर्मनसँ हम एकटा लेखक पत्रकार क्रिएटिव आदमी छी, तऽ हम कोनो पार्टी लग टिकट नहि मांगऽ गेलियै नहि। और ओ जम्मो खां जे जे निर्दलीय लड़ै छलै दरभंगा शहरसँ, ओ जेलमे बंद रहै और ओ दाऊद दाऊद के रहे राइट हैंड, दरभंगे के रहऽ वाला रहे। लेकिन हम कहलियै अगर जम्मो खां दरभंगा शहर से, हमर बचपन बीतल है दरभंगा में, दरभंगा के पब्लिक स्कूल में, दरभंगा के सीएम साइंस कॉलेज के हम विद्यार्थी रही, हमरा भेल जे हम हमर बचपन के शहर, हमर हमर किशोरावस्था के शहर में अगर एकटा एहन टाटा के बंदी, एकटा एहन ड्रेडेड क्रिमिनल जीततै तऽ ओ बड़ा भारी कलंक हेतै। हमरा एकर प्रोटेस्ट व्यवहारिक रूपसँ करना चाही और हम दरभंगा के चुनाव में 1995 उतरल। हमरा कामयाबी नहि भेटल, लोक बहुत स्वागत केलक, लेकिन कहलक जे अहाँ कोनो पार्टीसँ नहि छी। हम कहलियै जे ठीक छै, कोनो हर्ज नहि छै, लेकिन दरभंगा एकटा एहन जगह, बौद्धिक जगह जे जतऽ कि दू दूटा दू दूटा विश्वविद्यालय एक परिसरमे छै, ई शायद हमरा बुझाइए विश्वमे कतहु नहि। कतहु नहि छै जी। संस्कृत विश्वविद्यालय आ मिथिला विश्वविद्यालय एक परिसरमे, ओ मतलब बौद्धिकताके हब छै। और ओतऽ अगर ई हम लोकके कन्वे नहि कऽ सकलियै तऽ शायद हमर ओ नाकामयाबी रहै या ओतऽ के लोग सम्भवतः ओकरा बिहारके राजनीतिके या भारतीय राजनीतिके हम कहब जे ओहि किस्मके राजनीतिके सँ परिचय नहि रहै। जतऽ निर्दलीय सेहो जे छै से एकटा सशक्त उम्मीदवार भऽ सकै छै। एकटा ओ एकटा नया आवाज जेतै। जी, जी। लेकिन तहन ओ ओ हमर एकटा प्रयोग रहै, ओ हमर ओ प्रोफेशनल पॉलिटिक्स नहि रहै। ओ एकटा लेखक पत्रकार के Emotional ओ outburst एकटा रहै। ओ नहि नहि, एकटा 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 बहुत पवित्र प्रयोग रहै, ओ इमोशनलो नहि रहै, ओ एकटा पवित्र प्रयोग रहै और समाज के हित के लेल ओहिमे आगू आबि कऽ और ओहिमे एकटा प्रयास करऽके और समाज के लेल किछु करऽके एकटा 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 कोशिश रहै। लेकिन हमरा लागल जे समाज एकरा रिसीव करऽके लेल तैयार नहि छै। तैयार नहि छै। तऽ फेर हम कहलियै नहि, तहन हमर जे काज अइ हम ओहिपर लागि जाउ। तऽ जेना ओ कहै छै, लेकिन हँ, एकटा साइंस हमसब पढ़ियै, कैटलिस्ट, उत्प्रेरक। Catalyst, yes, yes. तहन गैस बन तैयार होइ छै तऽ ओ कैटलिस्ट के बिना ओ गैस नहि बनै नहि छै। बनि सकै। लेकिन ओ कैटलिस्ट जहन गैस बनि जाइ छै तऽ ओ कैटलिस्ट ज्यों के त्यों निकलि गेल ओतऽसँ। तऽ तहिना हमरा बुझाइ ओ 95 के चुनाव हम लड़ि कऽ अपन दुनियामे, फेर लेखन के दुनियामे, कलम के दुनियामे वापस। जी, मैथिली पत्रकारिता जे छै से टेक ऑफ कहियो केने रहै, लेकिन ओकर पहुँच बहुत सीमित रहै। दोबारा फेरो अन्य अन्य प्रयासके बावजूद जे छै से कहियो टेक ऑफ नहि कऽ पेलै। मतलब मैथिली पत्रकारितामे अगर अहाँ झुलि कऽ देखऽ चाही जे आइ की छै नहि छै, अहाँके प्रयोगके अलावा जे छै से सफलता या कोनो एहन स्तम्भ जे छै से नहि देखाइ पड़त। एकर एकरा केना देखै छियै अपने आर एकर समाधान कतऽ छै? देखियौ, छै कि जे मिथिला मिहिर बहुत दिन तक एहि ध्वजाके लहरेने रहलै। दुर्भाग्यवश ओ प्रकाशने बंद भऽ गेलै। मतलब आर्यावर्त इंडियन प्रकाशन महाराजा दरभंगाके रहन छत्रमे ओ ओ संरक्षित छलै। लेकिन तकरा बाद और अहाँ मिथिला मिहिरके स्वरूप याद करू, न्यूज प्रिंट पर, सस्ता न्यूज प्रिंट पर ओ छपै छलै, कतहु रंगीनी ओहिमे नहि छलै, ठीक छै। आ बादके दिनमे समय समय पर बहुत दैनिको निकललै। सुमन जी, आदरणीय सुमन जी निकालै छलखिन हेँ दैनिक। आ बादोके दिनमे किछु दैनिकके प्रयास भेल छलैए। हमरा मोन अइ जे उदय चंद्र झा विनोद आ विभूति आनन्दके सम्पादनमे माटि पानि एकटा पत्रिका मासिक निकलै छलैए। और हमरा फेर ओहि समयमे हम माया पत्रिकामे रही, ब्यूरो चीफ रही बिहारसँ। हमरा विभूति जी आ आदरणीय विनोद जी हमरा कहलनि, विकास जी, एहिमे अहाँके नियमित लिखब। हम कहलियै, एकदम निश्चित लिखब। और ओहि माटि पानि जहिया तक चललै, ओकर हमरा बुझाइए अधिकतम आवरण कथा हम लिखने छलियै मिथिलाके जीवन पर लिखल, मिथिलाके समस्याके लऽ कऽ। मौलिक बात ई छै जे मैथिल मैथिली जे पढ़निहार छथि से हिन्दियो पढ़ै छथि, मैथिली पढ़निहार अंग्रेजियो पढ़ै छथि। अच्छा, बहुत जागरूक आ बहुत बौद्धिक अभिरुचिके ई समाज छै, एकर उत्सुकतो बहुत छै। तऽ लेकिन छै कि जे ओ चाहै छै जे हमरा ओहि क्वालिटीके चीज अगर भेटैत भेटय तऽ हम लेब। हम निखिल चक्रवर्तीके स्मरण करब एहि सन्दर्भमे जे मेन स्ट्रीमके न्यूज, सस्ता न्यूज प्रिंट पर निखिल बाबू जिंदगी भरि मेन स्ट्रीम निकालैत रहला। और कहल जाइ छलैए जे मतलब अहाँ सोचू जे he was the great editor, Nikhil Chakraborty. ओ मतलब जतेक हुनकर समकालीन के एक से एक दिग्गज एडिटर भेला, ओहिमे हुनका सर्वोपरि कहल जाय निखिल दाके। बहुत पातर आ बहुत लेकिन कंटेंट। कंटेंट, कंटेंट। पत्रकारिता में कहै छै सविता जी, कंटेंट is king. पत्रकारिता की साहित्यो में कहै छै, कंटेंट is king. तऽ कंटेंट में दम हेबाक चाही। हमरा ई कहब अइ जे मैथिली के और मिथिला के समाज के लऽ कऽ, जे जनजीवन के लऽ कऽ जे हम अगर फोकस कऽ कऽ सस्ता, एखनो तऽ मैथिलीमे औरो किछु पत्रिका जे निकलि रहल छै, बहुत बहुत कलरफुल तरीकासँ निकलि रहल छै और ओहिमे खर्च बहुत छै, लेकिन विज्ञापन नहि छै, विज्ञापन नहि छै। दुनियाके ई अकेला प्रोडक्ट छै पत्र पत्रिका, अखबार और पत्रिका, जे अपन उत्पादन के कीमतसँ कम में बिकाइ छै। अगर बेस्ट चॉकलेट बिस्कुट अगर 10 रुपया उत्पादन ओकर मे होइ छै तऽ ओ 15 रुपयामे बिकेतै या 20 रुपयामे बिकेतै। ओकर अपन कट छै, अपन ओकर ओकर रिटेलर्सके या ओकर जे भी। लेकिन अहाँ कोनो पत्र पत्रिका उठा लिअ तऽ ओ ओ छै कि ओकर जे प्रोडक्शन कॉस्ट छै, ओहिसँ ओ कममे बिकाइ छै। ओ विज्ञापन पर कम्पनसेट करै छै विज्ञापन। विज्ञापन से, जी। ठीक छै। लेकिन मैथिलीमे विज्ञापन, चूँकि मैथिली मिथिलाञ्चलमे बिजनेसके अभाव छै। उद्योग नहि छै। उद्योग नहि छै, विज्ञापन देतै के? देतै के, जी। ठीक छै। तऽ एहिमे हमर ई कहब अइ जे हम नहि चाँदीके कपमे चाह पीब, हम माटिक कुल्हड़मे तऽ चाह पी सकै छी ने? तऽ एखनो मैथिलीमे जे पत्रिका सब नीक पत्रिका निकलि रहल अइ, लेकिन आब ओकरा हम देखै छियै जे नहि, ओ एकटा ई भावना छै जे हम प्रोडक्शन वाइज बहुत बेहतरीन जाबे तक नहि हैब, लोग हमरा नहि चुनी। नहि। हम कहै छी अहाँ कंटेंट वाइज मजबूत हैत तऽ लोक अहाँके पढ़त। अहाँके लगैत अछि जे अच्छा एहिसँ की हेतै जे ओकर प्रोडक्शन कॉस्ट कम हेतै, प्राइस कम हेतै आ ओकर सर्वाइवल लम्बा हेतै। लेकिन मैथिली पत्रकारिताके हम सैल्यूट करै छी जे ओ कहियो हार हार नहि मानलकै। कतेक पत्रिका खुललै, कतेक पत्रिका बन्द भेलै, लेकिन जेना ओ शहीद स्मारकके विधानसभा लग जे मूर्ति देखै छियै जे एकटा शहीद खसै छै, एकटाके गोली लगलै, दोसर झण्डा पकड़ि लेलकै। मैथिली पत्रकारिता ओहि शहीद स्मारकके मूर्ति जकाँ हमरा बुझाइत रहैए देख कऽ जे जे ओ झण्डा नहि खसल देलकै, कोनो ने कोनो कोनो ने कोनो नव पत्रिका या नया कोनो रूपमे एलैए, लेकिन ओ एलै। हम सैल्यूट करै छी। आओर अपनेके लागैए जे ई चीज जे छै ओ चलतै, हँ, ओ चलतै। ओ भाषाके प्रति एकटा हमरा छै, ओ प्रेम छै, ओ हमर नसमे, ओ हमर जे नसमे चीज है ओ कोना हमरा से केओ छीन नहि। बरगर जेना किछु दिन पहिने आदरणीय श्री शंकर ठाकुर से बात होइ छलै जी। आओर ओ एकटा पत्रकारिताके निश्चित निश्चित, अंग्रेजीमे बहुत हुनकर पितो छलखिन हेँ बड़ पैघ पत्रकार जनार्दन ठाकुर। जी, हुनकासँ गप होइ छलै, हुनकासँ इएह प्रश्न पूछने छलियै ने जे मैथिली पत्रकारिताके भविष्य अहाँ की देख रहल छी। हुनकर कहब छलनि जे प्रिंट जे छै से प्रिंटके आब फ्यूचर नहि छै, डिजिटल जे छै से मोडमे जाय पड़तै। एहि पर अपने की कहब? अमेरिको में लोग एक समय कहै छलैए जो प्रिंट का फ्यूचर समाप्त हो गया है और अब इलेक्ट्रॉनिक और डिजिटल और ये और वो फलाना चिलाना है। हम अहाँके कहि दै छी, जाबे तक मनुष्य छै ताबे तक कागज छै। जी जी अभी किताबके ट्रेंड ओ किताबके जहन पूरामे लऽ कऽ पढ़ै छी तकर जे सुख होइ छै आ से एकटा ओ हमर किछु मित्र छथि जे कहै छथि जे 10-10 हजार किताब हमरा टैबमे सुरक्षित है। हम तऽ कहै छियै हम तऽ पागल भऽ जायब, ओ तऽ हमरा तऽ तनाव भऽ जायत ओ पढ़ऽमे। हमरा तऽ किताब चाही, कागजके खुशबू चाही, ओकर सुगन्ध चाही। टच जी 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 तऽ ई छै। आओर हम एकटा बात आखिरमे अहाँके औरो कहऽ चाहै छी, अपना दिससँ कहऽ चाहै छी आओर मैथिल पाठकके हम ई कहऽ चाहै छियनि जे एक दूटा बात छै जाहिसँ हमर अन्तर्मन सेहो ओहिसँ संघर्ष करैत रहल। ओ हिन्दीमे हम पत्रकारिता केलहुँ आओर एकटा लम्बा समय ओहिमे बीतल है। ओकरा बाद हिन्दीमे जहन पत्रकारिता केलहुँ ओकरा बाद फेर हिन्दीमे उपन्यासो पर हम आब पूर्णतः जे छै क्रिएटिव राइटिंग आओर नॉवेल राइटिंग पर, खास कऽ उपन्यास लेखन पर हमर 3-4 टा उपन्यास हम चर्चो केलहुँ। लेकिन हमर बहुत आन्तरिक मनोकामना जे आबऽवला समयमे हम मैथिलीमे किछु उपन्यास लिखी आओर हम मैथिलीके किछु अपना अपना विद्या बुद्धिसँ जे हमरा क्षमता है ओहिमे मैथिलीके हम किछु कंट्रीब्यूट, माँ मैथिलीके चरण पर हम किछु पुष्प दियनि। ओ एकटा बाधा एहिमे ई होइ छै जे आब ओ हमर कॉम्प्लेक्स अहाँ कहि सकै छी तऽ भऽ सकैए ओ कॉम्प्लेक्स होइ, लेकिन हमरा लगैए जे कि कए बेर भेल जे नहि, अच्छा मैथिलीमे एखन एकटा उपन्यास छोट सनके लिखल जाय या पैघो लिखल जाय, लेकिन हमरा लागल जे तुरंत एकटा ई शुरुआत भऽ जाइ छै जे हिन्दीमे जहन हिनका नहि केओ पुछलकै तखन ई साहित्य अकादमी पुरस्कार पाबऽ लेल देखियौ आब मैथिलीमे एकटा उपन्यास लिखलखिन हेँ आओर आब ई एकटा आब पुरस्कारके लेल दावेदारमे से एकटा आब इहो छथि। तऽ ई फतवा लऽ कऽ हमरा लगैए जे हमरा भारी बुझाइए ई बात। तऽ एहि चलते हमरा बुझाइए जे ठीक छै, मतलब जहन ओ फेज बीत जायत हमर। लेकिन एकटा प्रत्यावर्तन के हम कहब, कियाकि नागार्जुन या किछु तक राजकमल सेहो हुनका पहचान या हुनका मैथिलो समाज तहन पुछलकनि जहन ओ हिन्दीमे स्थापित भऽ गेलखिन। निश्चित रूप। आब अहाँके लगैए? हँ, लेकिन हमरा बुझाइए ई घोषणा कऽ कऽ हमरा लिखऽ पड़त जे हम पुरस्कार साहित्य अकादमी के दावेदार नहि छी, तही कीमत पर हम ई किताब लिख रहल छी। आखिरी प्रश्न हमरा तरफसँ, की हमसब भविष्यमे बुझि सकै छियै जेना मैथिली पत्रकारिताके बहुत सारा प्रयोग भऽ भऽ कऽ फेल कऽ रहल छै, तेनामे एकटा स्थापित स्थान विकास कुमार झा की मैथिली पत्रकारिताके अपन जे छै से अथी देथिन, नेतृत्व देथिन? सम्भावना नेतृत्व तऽ नहि कहि सकै छी हम, सेवा सेवाके बात जरूर कहब जे हम सेवा जरूर हम। आओर एकटा बात अहाँके कहै छी, हमरा जखन मैथिली स्मरण केलक हम दौड़ल गेलहुँ। हमरा मोन अइ कि मुरलीधर प्रेस जे रहै ओ नया टोलामे आओर ओ लेटर प्रेसमे रहै, मुरलीधर प्रेस तो छलैए ओ, आओर ओहिठाम विभूति जी आओर उदय चंद झा विनोद जी मुसीबतसँ ओ कुर्सी अटै ओहिठाम आ लगा कऽ बैसल रहै छलै। आ हमरा ओहि समय मोबाइल नहि रहै, लैंडलाइन रहै, तऽ हमर डेरा पर पिताजीके फोन छलनि तऽ फोन ओतऽसँ करथिन, बुझियौ पिताजी हमसब आब अहाँके खाली बस आवरण कथाके प्रतीक्षा कऽ रहल छी। आ हम टेम्पो पैदल ऑटो करैत हम भागल पहुँचियो रिपोर्ट लिख कऽ जे ओतऽ प्रतीक्षा। रहल छी। तऽ मैथिली हमरा जखन मोन पाड़लक हँ, हम हिन्दियो हिन्दीके परित्याग कऽ कऽ मैथिली लग गेलहुँ, कारण ओ हमर हमर आत्मा, ओ हमर आत्मा, आत्माके पुकारके हम कोना इनकार करबै। हमसब आशा करै छी मैथिली मचानके तरफसँ जे एकटा लेखकके तौर पर सेहो, एकटा बहुत ही बेसी सफल पत्रकारके तौर पर सेहो दुनू रूपे अहाँ जे छै से मैथिलीके तरफ वापस लौटबै आओर कोनो कोनो ने कोनो रूपमे ओकरा जे छै से जे ओकर ड्यू छै, जे ओकर अहाँपर कर्ज छै, ओकरा जे छै से बहुत बहुत आभार। अहाँ बहुत नीक इंटरव्यू करै छी।